बाबा के हम छी सेवक आ रोज करै छी पूजा आ टटका दूध के ढार चढ़ाबै छी आ लऽ कऽ ललका धूजा। ब्रह्म बाबा हमरो कर कल्याण, मंगै छी तोरा सतीन वरदान। ब्रह्म बाबा हमरो कर कल्याण, मंगै छी तोरा सतीन वरदान। ब्रह्म बाबा के हम सेवक छी। 365 दिन ब्रह्म बाबा के जब तक पूजा करै नहि छी तब तक हम खाना नहि खाइ छी। आय आ से ब्रह्म बाबा तेहन कठोर निकलि गेलखुन कि सब पर ध्यान दै छथुन, सब दिस ताकै छथुन, लेकिन हमरा दिस नहि ताकै छथुन ब्रह्म बाबा। आय आय देखब हमरा गतरी के जतेक छाड़ा मारे चले गाँव घर में सबके विवाह भऽ गेलै आ सार के हम अखन तक कुमारे छी। कुमार नहीं रहबी, कमेबी ने खटेबी तऽ कुमार नहीं रहबी तू। बाबू तू अतऽ की करै छह? आ तू की करै छै? बत्तू सटमे बकरी भागि गेलै। बुझा बुझा, सीताराम सीताराम। जय हो ब्रह्म बाबा। सीताराम करै देखऽ केहन बात खाली बाजै। ब्रह्म बाबा के जप जपै छी। हौ। हैं? हौ, बूढ़ पुरान भेला, भगवान के नाम लेबा से नहि, आइ की अनाप शनाप बाजै छह तू? तो जब भैंस भाई के से दिन जा रहल जा बाहर ले। हैं? कोन सीवन जब से कभी ने? बुझा बुझा, हमरा नंग ई बात सब नहि बाजल करा। आँय, हम ब्रह्म बाबा के सेवक छी, हमरा नंग ई बात बाजै छ तऽ हमरा मिरचाइ सनक लागि जाइ है देह में। तोरा तऽ नहि तऽ मिरचाइ सनक लागि जेतौ। आब तऽ इएह सब काम करबी तू, ब्रह्म बाबा के जप जपैत रहबी। सीताराम सीताराम। बाबू तोरा जे करबाक है करा, हमरा ओहिसे कोनो मतलब नहि। अखन जा रहल छी ब्रह्म बाबा के पूजा करै। अखन कोनो मतलब नहि छै तोरा? ना। ठीक छौ, जपैत जाय हो ब्रह्म बाबा। हे भगवान, जुहो बेटा एगो देलक हन सेहो कम याद नहि रहल हन, खाली ब्रह्म बाबा के खाली पूजा में लागल छै। रे खीर खैला थारी देब, दूध पियला पारी देब। खीर खैला थारी देब, दूध पियला पारी देब। हो देब, हो देब टटका गरमा दूध ढार। ब्रह्म बाबा हमरो करा दा बिया, ब्रह्म बाबा हमरो करा दा बिया। भक्त चुनालाल, आँखि खोल, उठ चुनालाल। बाबा, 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 अहाँ अहाँ हमरा तऽ यकीने नहि भऽ रहल यऽ कि अहाँ छियै बाबा। भक्त चुनालाल, तू हमर प्रिय भक्त छै, ताहि दुआरे हम तोरा दर्शन देलियो हन। बाबा, अहाँके दर्शन पाबि हमर जीवन तऽ धन्य भऽ गेल बाबा। भक्त चुनालाल, बाज, तोरा की चाही, की चाही तोरा? ब्रह्म बाबा सबके केलु कल्याण, मंगै छी अहाँ शक्ति न वरदान। ब्रह्म बाबा सबके केलु कल्याण, मंगै छी अहाँ शक्ति न वरदान। तथास्तु। लेकिन बाबा, हम तीनू वरदान हम अखनते नहीं मांगब, हम फिलहाल में एकेटा वरदान अखन मांगब, दूटा यहाँ नंग बाकी रहत। कोई बात नहीं भक्त, दूटा वरदान तोरा राखल रहतौ, तोरा जहिया चाही तहिया तू मांगि लिया हमरा से, लेकिन फिलहाल में तोरा अखनी कोन वरदान चाही? अरे खूब होई हुनर, हमरा कनिया चाही सुनार। होई हुस्न कपारी, हमरा छन छन दिया बारी। बाबा ताका हो, ताका हो। की बताबू अहाँके, सबके बियाह भऽ गेलै, हमर गतरी के जतेक छड़ा मारे छलै सबके बियाह भऽ गेलै। एतऽ तक कि बाबा 2-4 गो धियो पुता जन्मा लेलकै। अखन हम कुमारे छी, अखन तक हम कुमारे छी। कहियो बाबा कोन कमी अहाँके करै छी पूजा पाठमे जे अखन तक हमरा कुमारे रखने छी अहाँ? आय, हमरा तऽ दोसर तऽ ताना मारबे करैया, लेकिन हमर ढोरबा दिया दिया ओहो हमरा ताना मारैत रहैया। एक दिन तऽ बाबा हद पार भऽ गेलै, अखनो ओ दिन याद यऽ। तो पागल है दिल दीवाना है। भाउजी। की बात चुनालाल बौआ? कहलहुँ हम सब ओनाहिते रहबै की? दूर जाओ, की बात अहाँ करै छी? की बात नहि करै छी? अरे अहाँके बियाह तऽ भैया साथे भऽ गेल, आँय हमरो बारेमे तऽ कमसँ कम ख्याल राखू। पहिले अहाँ एतऽ फाड़लियै, तब एतऽ फाड़लियै, तब बीच में फाड़ देलियै, पूरा टाट फाड़ के निकलि जायब की? अरे मन तऽ करैया भौजी टट्टी छड़पि जाय, लेकिन की करू, हमहूँ भरि गाँवमे जतेक हमरा गतरीके छाड़ा सब छलै सबके बियाह भऽ गेलै, एकेटा सालाके हमही कुमार रहि गेलहुँ। आँय कम से कम अहूँ ध्यान दियौ भौजी। हम अहाँके केना ध्यान दू? अहाँके भैया हमरा शादी कऽ के लायल छथुन, अगर जे अहाँ से हम बात विचार करब तऽ ओ हमरा पर गलत नजर डाल लगथिन, कहथिन तू देवर लेके फसल छे। धुर जाओ, के कहैया फंसै ला? आँय, सुनू ना भौजी। की? की कहू अहाँके, लगा के फेर लवली तू पागल कैलू पगली, लगा के फेर लवली तू अरे पागल तोरी कैलू बहिन, पगली, ई देख, लगा के फेर हम घर से लवली, बहरा जाइ छी पागल कैलू आ ई मौगी देखी ओइसा अच्छा से की कर रहले हन, की कर रहले हन। जाय बाप रे बाप, झोप लिया, झोप लिया। सारा बेचारा हो गया, बहिनी, सारा बेचारा हो गया। हमरा किया अहाँ मारै छी? हम कथी कहलियै जे अहाँ हमरा बिना मतलब के मारै छियै? तोरा 20 में न मना कहै छियौ कि छोरा संगे जाय, तू लुपुर चुपुर में नहीं रह। अरे हम कहाँ कुछो कहली, हम थोड़ी ना बजली, वो अपने टाट फाड़ के आयल छी। शर्मा क्या बेर टाटी फाड़ देलक हन, आ हम जे टाट बनिया जका बिन बिन का लगबै छी, बिन बिन का लगबै छी का? आँय, तोरा मुंह का फुला देबो हम। अखने सरवा के देखबै छी, अखने देखबै छियै का। ओकरा ई मजाक, ई मजाक, जे हमरा बौके हुलकी बुलकी मारत। कहाँ गेलै रे? रे मंजनुआ के जनमल कतऽ गेलै रे? कतऽ गेलै? आँय, अरे की भेला, की भेला तोरा? आँय, अरे ई की कहै छी तू, की करै छी? आँय, हम जखने घर से बाहर आ जाइ छी का तोरा बौके हुलकी मारैत रहै छ तू, हुलकी। कखन उनके मार लिया है? कखन मार लिया? तू तो दाल पूछे चलिए भौजी, दाल लिया। कथी के हुज्जत छौ? की कहै छौ? ए कथी के हुज्जत है? बेटा तऽ अहाँके खोआ देब हम। कथी व्यक्ति कऽ देब? कथी व्यक्ति कऽ ओकर देब? बेटा के चेता लिया। आँय? हमर बेटा तऽ ठीके छै, कथी हम चेता लिअ? हमरा अंगना में हमर बहू उदाम रहै है, कुछो करै है, तऽ किया अहाँके बेटा हुलकी मारैत रहै है का? हो रे, हुलकी मारै छी तू? बाबू दालि पूछे चलिए है तऽ खाय ला दिअ कनि दालि। ई दालि मांगै छै तऽ अहाँ तऽ बजे सच्चे कऽ लै छियै। दालि मांगै है, कथी? तरकारी मांगै है। आँय, एक नंबर के खेलक रहा अहाँके बेटा, एक नंबर खेलक रहा। की बुझै छ? आँय, एगो तोरा बियाह भऽ गेल तऽ बहु लऽ कऽ तर ऊपर भेल छ। किया नहि, किया नहि रे? गांव भर में हमरा सन के बहु नहीं है केकरो, केकरो नहीं बहु। इंदर के परी हन बहु, इंदर के परी। ए बाप के अलुआ हा। कहावत में तू बात सुनने हो भी कि हम सुनने रहा, हमर बहु है सुन रहा। आँय, आ पूरा गांव के लोग के छुटना छुटनी। जाग भक्त जाग, निंद्रा से बाहर जाग। बाबा अहाँ सबटा बात बुझलियै ना? हाँ भक्त, हम सबटा जानि गेलियै, तू घबरो नहीं, सबके एक एकटा कनिया छै, लेकिन हम तोरा वरदान दऽ रहल छियौ, तोरा दू दू टा कनिया होतौ, दू दू टा कनिया होतौ, दू दू टा कनिया हे होतौ। बाबा। तथास्तु, हाँ, तथास्तु, हाँ, बाबा। तथास्तु। बाबा बुझा बुझा जा हो बरहम बाबा, ई तू की कऽ देलह? आय टेक टेक तू धरफड़ायल छलहक से चलि गेल हक अपने। आय अधे अधे बोली सुनि के। अब बुझा, हम तोरा से मांगने छलियै एगो कनिया, तू दू दू टा कनिया हमरा दऽ देलह। आय अब तऽ हमरा डर होइए कि दू दू टा कनिया के हम कोना सम्हारब। रुक जा बहन, रुक ना, रुक ना, तू कतऽ जाइ छी? आँय? कहै छै भैया हमर हाथ छोड़ दे। तू ई नीक करै छी? हाँ, हम बड़ नीक करै छियै। तू बता भऽ गेल अगर आखिर। हाँ, हम बताए भऽ गेलियै ग, कियाकि हम दारू पीबा लड़का से हम शादी हर किस नहीं कर सकै छियै। नहीं, बियाह के मंडप से भगना उचित बात नहीं छै। त हम की करियै भैया, हम की करियै? उ दारू पीबा से हम शादी करलू, अपन जिंदगी बर्बाद करलू। हमरा छोड़ भैया। बहन रुक जाओ। अहीं जे रुका, अहीं जे रुका। भाई, अभी हम पोखर में कूद के जान दे देबा। पोखर में नहीं कूदिया। अहीं जे रुक जा भैया। रुक जाओ बहन, रुक जाओ। केहन काज करे ला यहाँ जा रहल चलू? पागल भऽ गेला के तू? बताए भऽ गेलौ अहाँ जे पोखर में कूदै ला जा रहल चलिए। आइ जे कुछ भऽ जैते कतौ भऽ गेल रहितौ अहाँ? त हम केना ने कूदू? हाँ, हम पोखर में केना ने कूदू? अरे उ जकरा से हमर शादी भऽ रहल जा रहल छै ने, उ बहुते पैसा वाला छै, हमरा जरे शादी करला चाहै छै, लेकिन उ बहुते दारू पी रहल छै, ई चोर डकै छै, लेकिन हम एकरा जरे शादी करला हम नहीं चाहै छी। अरे शादी नहीं करबै उ अलग बात छै, लेकिन यहाँ जान दै लए किया जा रहल चलिए? वएह समझैयो, हमर बात तऽ माने के राजिए नहीं छै। अरे भाई तऽ अहाँ के सही बात नहीं कहि रहल ये। किया मानी हम भैया के बात? हाँ? अरे अहीं कहू, चोर डकै से हम केना बियाह कऽ लिए? हाँ? अरे हमरो सपना छै कि हम अच्छा लड़का से शादी करू, उ लड़का हमरा जिंदगी में खुश रखे। आइयो अहीं एगो बात कहू तऽ, हम ओते खराब छियै से हमरा जरे कोई लड़का बियाह नहीं करतै? अरे केहन बात करै छी अहाँ, तऽ एते सुन्दर छी कि हर लड़का अहाँके देखते मात्र बियाह करैके लेल हाँ कहि देते। ओनाहितो हमहूँ अखन कुमारे छी, हमहूँ कुमारे छी। हमहूँ चाहै छी कि हमरा जिंदगीमे एक एहन लड़की आबय, एक एहन लड़की आबय जे हमर जिंदगी संवारि दिए, जिंदगी संवारि दिए। हम ओहने लड़कीसँ बियाह करै लए चाहै छी। अगर अहाँ हमरासँ बियाह करै लए राजी छी तऽ हमहूँ बियाह करै लए अहाँसँ तैयार छी। हँ, हमहूँ राजी छी अहाँ साथे बियाह करै लए। बहिन, आँय तोरा अकरा से कोनो मैच करे हौ? आँय एहि लड़का से तू बियाह करबी? अरे तू कहता ई कहता। आँय भैया, ओ दारू पीबासँ चोर डकैसँ तऽ ओ लड़का नीक छै ने। अरे भले छोट छै लेकिन देखौ। बहिन, तू पगला आगे लगा की? भैया, तू हमर खुशी देखे ला चाहे छौ ने, तो से चलि जा, चलि जा। तो हम तो चाहे छी कि हमर बहन के घर कतौ बसि जाए। हाँ। कतौ बसि जाए कि हमर बहन खुशी रहे ककरो कोई लड़का के तो साथ। तू ओतऽ से चलि जा, हमरा काजरे शादी कर ला हम तैयार छियै। अच्छा, तू अकरा जरे शादी करे ला तैयार छ तऽ हमरा कोई दिक्कत नहीं बहन, तू कर आ तू खुश रह, हम जाइ छी तऽ। ठीक छै। ठीक है। चलू। चलू। अरे जब अहाँ बियाह करै लए राजी छी आ हमहूँ बियाह करै लए तैयारे छी तऽ कोन बात के देर? अरे अखने के अखने हमरे से हमरे चलू मंदिर। हाँ। मंदिर में जाकर बियाह कऽ लेबै दुनू गोटा। सही बात छै। के? हाँ, चलू। जय हो ब्रह्म बाबा, आइ तोहर वचन सत्य भेला, सत्य भेला। जय हो, आइ तोरे कृपा से आइ हमरा कन्या मिल गेला। जय हो, चलू। चलू। सरवा कहाँ गेल से नहीं के सी नंबर के गुंडा निकल गेल हन। एक रत्ती ने बातचीत बन रहली है। बाबू, हम चलि एलियो। अरे बा, ई के छुपवा रे? ए, बाबू, हम हाँ। बियाह कऽ लेलियो। विवाह कऽ लेली? हाँ, गोर लगै छिया। निकला निकला। वाह रे बाप, बड़ी टॉप छोड़ो एकदम। ई सब ब्रह्म बाबा के कृपा छै, हुनके कृपा से आइ हमर विवाह भेला। आइ देखै छह, हुनके कृपा से एते सुंदर हमरा कन्या मिलले बाबू। ए बढ़िया छौ। आब ए जाके देखे मन एकदम हमर टॉप खुश भेल। छौ। मगर तू एते दिन कहै छलहक से खाली ब्रह्म बाबा नाम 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 ब्रह्म बाबा मगर प्रगट देखा देलकै, जे खोजै छलू से मगर कन्या आबि गेलै। हाँ हाँ हाँ, साक्षात चमत्कार देखा देलखुन। हाँ। आइ देखक तऽ आब हम बाबू कन्या के देख के हमरा मन खुश होइया। आब तऽ तोरा खुश छौ तऽ हमरो ने खुश छै। आउ आउ यमन, ई भेलै हमर घर, आइयो। हे भगवान, हमरा भरोसा नहि छलै मगर भऽ गेलै, मगर विवाह भऽ गेलै आ सेहोमे भेलै से एकदम चौक। बाबू। हो बौआ। कहलिया की? हाँ। आब जे हम काम धंधा करबा, हाँ। एकदम चैन से करबा। आब हमर प्यार रोक रूप रोप लया हन। तऽ बढ़िया बात हाँ। ने छै, जते करबी मेहनत तते ने फायदा छै। हाँ बाबू। आँय। कियाकि एते दिन काम धंधा एहि दुआरे नहि करै छलियै कियाकि बियाह शादी नहि ने भेल छलै। आब हमर बियाह भेलै, आब कतऽ जेतै हमर कनिया? आँय, आब तऽ रहतै तऽ घरेमे ने। आब से तऽ तऽ सहिए जेने से बात। एबै तेम्हर से कनियाके अपन मुँह देख सकै छी। हाँ, हाँ, हाँ। आ ओकरा देख के मन मे संतुष्टि तऽ कम से कम हैत। हमरो खुशी भऽ गेल से हमरो बेटा टाइम टेबुल खाना सब देत। हाँ, ताहि दुआरे आब तऽ बियाह भऽ गेलै। बौआ। हाँ। हम कनि आबै छौ मूँग तोड़ि के, तोर कनिया खेतौ ने एकदम हुपगर हेतौ। ओ मूँग तोड़ै लए तू जब? हाँ, तब ने तोरा कनिया के दब्बा बना के खेतौ अपन। तऽ तू किया जबहक? आँय आँय हो, खेतै कनिया हमर आ तू जबहक मूँग तोड़ै लए? अरे हमही अखन तेज अपने नहीं से नहीं जाइ नहीं छी। बौआ, अखन नया नया विवाह भेलो, तू अखन केना जेबही? अरे- सुहाग राख तू मंगा ले रे ताबे। आ केहन बात कर छह? आँय, अखन देखै छहक दिने हे, राति तऽ हेतै तकर बाद ने हौ। आँय, कोनो बात हेतै? रह तू अगने में, हम ताबे जाइ छियौ। नहि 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 नहि, अंगना में तऽ आब तू रह। नहीं बौआ, अखन तू हे रेस्ट कर। नहीं नहीं, हम जा रहल छियौ बौआ। ए हे हे बाबू। नहीं रो। सुना ना। की भेलो, की बात? सुना, तू कतौ नहि जेबह। आब तऽ जेबै काम करै लए हम, आब तू आराम करबह, बुझलहक? आब नहि सुख करबह तऽ कहिया करबह सुख हौ? आब तऽ करबे करबै सुख, नहि करबै से बात नहि छै। ताहि दुआरे नहि कहै छियह, आब हमर कनिया अंगनामे रहतऽ आ तोरा खाना पीना बना बना के देतऽ, तू आराम से एकदम चौकी पर रहिह बैसल, पहुँच करैत रहिह। तोरो ने सुख हेतौ। दिक्कत होइ छलो हर चीज लए, दोसर पीछे जाइ छली ललचाबै लए, से आब नहि ने छौ, ओहिसँ टॉप भेलौ ने। छोड़ा ना। आँय? आब हम ककरो ओतऽ हुलकी मारै लए नहि जेबै। आब दवा के साथ सीना ठोकि के कहबै, देखिए हमरो बहू है। चलै छिया बाबू, झोरा झोरा, चलै छिया। हमरे जा दे ने बौआ। नहि नहि, तू बैस बैस, चलै छिया। देख, आब कते चाँकि भऽ गेलै विवाह भऽ गेलै तऽ काम धाम पर आ पहिले रहै छलै बौआइत रहै छलै एम्हर से एम्हर आ ब्रह्म बाबाके पूजा करै छलै भरि दिन आब तऽ एकदम तते ने ज्ञान भऽ गेलै से आब काम करलक हाँ हाँ करि रहल छै काम करै लए हम फांसी लगा के मर जेबै एते अरे हमरा नहीं जीवक है ऐसो बा, ई की कर रहल है ए, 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 जा ई की कर रहल छी ई की कर रहल छी अहाँ नहीं देख रहल छियै फांसी लगा रहल छियै अरे फांसी लगबै कथी ला छियै अहाँ आँय? फांसी किया लगबै छियै बुझक तऽ नया नवेली दुल्हन लागि रहल छी अहाँ आ तकर बाद नया नवेली दुल्हन भऽ कऽ यहाँ फांसी लगबै लए एलहुँ फांसी किया लगबै छियै से अहाँ जानबै अरे- हमर माय बाबू बहुते गरीब छै हाँ। आ हमर बियाह एगो बुढ़वा से कर रहले हम ई बुढ़वा से बियाह नहीं कर सकलिए एहि के चलते हम फांसी हाँ, लगा हाँ। के मर जाबे मर जाबे देख अरे फांसी लगेला से समस्या का हल है अहें कहू आँय? तऽ की आइए करू? जतै माय बाप अहाँके बियाह करे ततै ने करबै नहीं ओहि बुढ़वा से बियाह हम नहीं कर सकलिए कोई जन्म में नहीं बुढ़वा से बियाह कर सकलिए हम मारबै हमरो नजर में कोनो लड़का रहितै तऽ हम तऽ करा दैतियै बेचारी के आँय लेकिन हमरो नजर में नहि कोनो लड़का टकरा रहल छै केकरा से एकरा करेबै अहाँ हमरे से बियाह करबै बुझिया है केहन बात करै छी अहाँ अहाँ नहीं करबै हमरा से बियाह है बात बुझे के कोशिश करू कोनो नहीं नहीं करबै ना तो दे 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 याय नहीं हमरा हे मर हे हे जाए नहीं बुझा हे भगवान अहाँ नहीं बियाह करबै तऽ हमरा सनकि गेलै। की आवाज हाँ हम सनकि गेल छियै देखियो अरे बात हमर हमरा पर आनै छी तो ओना देखियो कथी देखियो कुछो नहीं देखियो अहाँ हमरा से शादी करबै केहन बात करै छी हम? केहन बात नहीं हम करबै केना यहाँ से अहाँ बियाह नहीं कऽ बियाह करबै तऽ हमरा मत रोकू हमरा मर जाय दियो जा, जा, हमरा जा, मर जा। जाय दियो हे, हे, हे। हमरा मर जाय दियो हे ना हे छोड़ू छोड़ू देख देख नहीं फांसी लगाओ नहीं तो हमरा से बीच में बियाह हम ही करबै। साला के फंस जाब ओ नहीं तो ऐ एते दूर के इलाका में कोई कोई ककरो नजर नहीं आबै छै कोई केमरो से देख लेते तऽ हमरे नाम फंसा देता हम मरि जेबै तऽ आँय, अहाँ नहीं बियाह करबै हमरा रोकली किया हमरा मर जाय दियो ऐसे हमरा जिए के कोई हक नहीं कोई अधिकार नहीं हम गरीब के बच्चा छी तऽ हमरा से जोर जुआन से शादी नहीं होते बुढ़वा से बियाह कऽ के की करू अपन जिंदगी बर्बाद कऽ लू अरे जिंदगी कथी ला बर्बाद करब आँय कहियो माय बाबू के जे हमरा उ बुढ़बा नहीं पसंद ये दोसर मर्दाबा से बियाह कर आ, देखू बियाह करबै कि हाँ, ना? हाँ हम बियाह करब अहाँ करबै हमरा से बियाह हम बियाह करब सच में बाप रे बाप कितने सुंदर अहाँ छियै अहाँ हमरा से बियाह करबै ना तो चलू चलू मंदिर में दुनू को शादी कर लै छी नहीं नहीं चलू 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 हे बरहम बाबा हौ हौ तू ई की कला आय तू जनैते कहलक तोरा किस्मत में दूगो बहु लिखल छौ तनैते भऽ गेल एगो तऽ बियाह केनिये छलियै अब ई दोसरा बियाह करे लए जा रहल छी आय बाप रे का हाँ आइ हो चुनाना तऽ कमाल कऽ देलक तऽ कमाल नहि करतै बुझक नीक नीक लोक के तऽ शादी विवाह नहि होइ है का आय आ बहु बेटे छुछुआल घुरै है आय आ उ कतऽ से बियाह शादी कऽ देलका से तू बुझले तोरा देह किया जोड़ै छौ आँय तोरा बहु से नीक छै तब देख कऽ हम दंगे भऽ गेली हूँ? नीक नीक लोक के बियाह नहि होइया टेढ़ बोकला कहाँ से भऽ गेलै देखियौ ये कते सुंदर है ये तैयो बड सुंदर कनिया है तो गोर पहिले नार। बड़ सुंदर तऽ तूहू नहि छके तूहू नहि छके हमरा क्या मारे छै जकरा नसीब में जे रहे से न होइया देखी इएह भेलै नसीब के खेला इएह भेलै नसीब के खेला चूना लाल तऽ कमाल कऽ देलकै यौ किस्मत ओकर टांग उठा देलकै कहलियनि गे बाबूजी अखनी तलिक हिनकर बेटा नहि एलै ग कखनी गेलै की कहू कनिया हमरा अपने टेंशन यऽ गेलै कखन से अभी तक नहि ले आबू आबू बाबू हम चलि एलियो अरे तुरी भाई ई ककर कनिया आनि लेली रे उठा के रे गेदाय गेदाय ई मौगी के छै अरे तोरी बहिन अयो ई कोन मौगी के उठा के लिए लियो बाबू हम दोसरका बियाह कऽ के चलि एलियो दोसर का बियाह बाप रे बाप एकटा मौगी पहिले से घर में है बैसल आ दोसर का फेर उठा के लऽ एलै दू दूओ केना सम्हारतै छड़ा आँय बाबू ई सब तऽ बरहम बाबा के चमत्कार छै हुनके कृपा से हमारा दोसरका बियाह भऽ गेल वाह अपन रंग अहाँ देखाइए देलियै ने हम दारू पीबा के छोड़ि गेली कि अहाँ नीक लोग छी आँय अहाँ हमरा रहिते हुए दोसर के उठा के आनि लेली आ तू गे धोत छी आँय गे धोत छी बियाह के कलिए मंदिर में से पूछिए बियाह के कलिए कि ना मंदिर में से बे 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 की बाजै छी आँय बियाह के लिए ना सही बात नहीं कहे बियाह के लिए हम कथी केलियै हम एहने चलि एलियै आँय से से अनुरोध दऽ देलियै ना। आइए। दलही दलही पर छै बाप के लुका दलही रे। ये मौगी बुझ पड़ै है कि ड्रामा चालू हुए वाला है अंगना में, ताहि दुआरे टाटी हटा दी, दुनू आदमी लाइव देख। हाँ हाँ। हाँ, सही बात कहै। चल चल घर चल। कत्ता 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 घरे जेबे? कोन बियाह घरे? कऽ लिअ। कोन घरे? आइ घरे चलू चल। है अच्छा साहब, हमरा रहते हुए दोसर मौगी टाइप नहीं सकै छै। है हमरा रहते हुए तू टच नहीं कर सकलिय। चल चल। काका, हाँ तो कहै छ बेटा त जुलुम क देलकै हैं। से तऽ देखबे करै छी रे। पहले है से है का हैं, आ दोसरा कहां से उठा के लएल का? ये तऽ हमरा या ककरा कोन कन्या के उठा के लेलकै से? दुनू के बस सम्हारतो ओकरा बूते, एकटा बोट हम सम्हारलै पारे नहीं लगै है का हैं, आ दुनू बहू का क बाप रे लेलकै हैं। बाप। रे बजर खसुआ, तू की बहु सम्हारबी? देखी चुना लाल के पहिले कुमार छले त भटकै छले, अब दू दू गो बहु ल के ऐश करे। तू त हमरा सम्हारबे नहीं करे छ त दू दू गो बहु कहां से रखबे? त खा जो कुत्ता ना, नहीं त खा जो लकवा ना दबौ एखनो, ना। आँय? दसरा के आबै अथी हिंताई करे। तोरा हम सकबे नहीं करे छी का। सकबे नहीं करे छी त बियाह कथी ला कैली? करफुटा बियाह केला कैली? चल चल। जा, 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 हमरा घर जेतै। हे हे हे। अहाँ के घर पहले हमरा घर जेतै। पहिले हमरा घर जेतै। पहिले हमरा घर जेतै। ग ग ग ग ग ग मौगी सब झगड़ा झांटी तू सब निकाल नहीं कर, बेरा बेरी बेरा बेरी देबो हम सबके घर। मुंसा तू चलबे हमरा घर के चप्पल से मारियो। आ देख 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 गई आ ना। नहीं नहीं, पहले हमरा घर जेतै तब तोरा घर जेतै। अरे 2 घंटा यहाँ के घर जेबै आ 2 घंटा यहाँ के। अच्छा पहिले चलो हमरा हमरा घर। पहिले आहा, जा, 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 जा। पहले हमरा घर चल। जा, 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 जा। हमरा बियाह के गाड़ी लेलकै गो, हमरा दुख दे करी बा कर फुटा कही के नहीं तन हम कहली नीक छै का, हमरा दुख दे। बाप रे बाप। ये करी बा कही के नहीं, करी बा कर फुटा टाटी वाला नहीं तन। बाबू आओ। चलो तो चल। ए मुसा करी बा कही के नहीं, कर फुटा कही के जा, आराम से चलो। करपुटवा मरत रही फांसी लगा के, जे हमरा मरे नहीं देलक। अब कहाँ से करपुटवा बियाह को कलेला कबो नहीं केलक, जा हम दोसर बियाह कर ले छी। ए भगवान, कहीं हम एकरा फेरी में पड़ गेली बम फुटल। कनिया, हमर बेटा के तऽ गेलै। आय करे बेटा चले। हां हाँ। तोरा दुआ कोई मारि दे, हमरे मारि दे, मारि दे, हमरे मारि दे। बाप रे बाप। अरे बाजार खसुआ बरन झटा इतना टाका अपने इतना टाका बेटा हमरा पुतला बनिया के बियाह के मरत रही जे नहीं मरे देला करपुट हमरा से बियाह करे ला। देखी बाप रे बाप। घर में तो गेल गई अपन बेटा की बा अपन कहै छी हम कहै छी। खसुआ के आइ ने छोड़बे यार। बाबू हो बाबू, मैं सरे लो। बाप रे बाप। ओए बाजार खसुआ, तू हमरा से बियाह नहीं करे त ई दोसर गए गए। देखी देखी, सब के मारि दियौ, मारि कथी मार दे? कथी मारि दे? बाबू रे बउआ हमर निकल रे। कनिया गोर करू ना, हम बेटा के बचेबै ये। खसुआ तू कथी बच्चे भी बेटा के भागुन तू मारि देबै तो। मार दे बेटा। बाबू हाँ। बाप रे बाप, लगा खून कऽ देलकै। बाप रे बाप, लाया के खून कऽ देलकै। देख यार हजे। खून तकरा हम चुएबै इहे कुकर के ढक्कन से। आइ कनि कोढ़ी बा घर से त निकल तू। अरे बाप रे बाप। की भेलो बउआ रे, की भेलो? बाप के यलुआ, तू कथी ले बाप बाप केने छ? आँय, सब बात तोरा हम बता दियो। तो बतेबी ना की भेलो से? अरे दुल्हा दुल्हन में घर में की बात होइ छै सबटा खोल के तोरा बता दियो। तू भन्ने नहीं कहले हमरा। भाने नहीं कहले बाप। रे मनसा तैया तू बुझा तैया। देख अत्ता कहाँ देखी अते बुझा। हे बाप बाप बाबू बाबू हाँ बाप रे बाप, दू दू गो बहु मिलके हमरा मारि देत, मारि देत। ब्रह्म बाबा के शरण में जाय पड़त, ब्रह्म बाबा के शरण में जाय पड़त। हाँ ब्रह्म बाबा, हम आबि रहल छियै तोरा नंग आराधना करे के लेल। आबै छियै अपन ड्रेस पहिर के। कोनो ब्रह्म बाबा नहीं बचत। हम देखै छै कोन तरह ब्रह्म बाबा बचबै छै। जते बेर तू अंगना एबे जते बेर तू मारि खेबे। हो बाबा बरदान में देला केहन बहू हो। हो बाबा सुनै छाक ना? हो बाबा बरदान में देला केहन बहू हो, बहू हो मरलक एर हो, मरलक एर सारा का देलक ढाऊ हो, हम मरलक एर सारा का देलक ढाऊ हो। हो बाबा आय केहन तू हमरा बहू दऽ देलक किस्मत में? आय हम तोरा से मांगने चलिया एगो आ तू दू दू गो धरफड़ा के दऽ के चलि गेला। अब ओकर पछतावा हमरा भऽ रहल यऽ, बुझल तऽ? आय यहाँ कऽ सकै छ बाबा। भक्त चूनालाल, आँखि खोल, आँखि खोल भक्त। बाबा, बाबा अहाँ फेर एलहुँ, अहाँ से हम नाराज छी, अहाँ किया एलहुँ फेर? आय भक्त, तू हमर प्रिय भक्त छे, तू जखनी जखनी हमरा बजेबही तखनी तखनी हम प्रकट होबो। बाबा ई सब तो बात ठीक छै, लेकिन हम अहाँ से मांगने चलहुँ एगो कन्या, अहाँ दऽ कऽ चलि गेलहुँ दू दू टा कन्या, आ ओ दुनू कन्या हमरा जिनाइ मुश्किल कऽ देलक बाबा, जिनाइ मुश्किल कऽ देलक। अब अहें बचा सकै छी बाबा, एहि दुनू कन्या से केना हम उबरबै, केना उबरबै बाबा? अच्छा भक्त, तऽ तू दुनू कन्या से परेशान छे? हाँ बाबा, दुनू कन्या से परेशान छी। कोनो समस्या के हल खोजियो बाबा, अहाँ कोनो समस्या के हल खोजियो। जरूर भक्त, हमरा पास सब समस्या के समाधान है। हम तोरा वरदान दऽ रहल छियौ, जहिना तोरा जिंदगी में दुनू कन्या एलो तहिना सदा सदा के लिए हमेशा तोहर दुनू कन्या छोड़ के चलि जेतौ, हमेशा हमेशा के लिए। तथास्तु। हे बाबा, बुझा बुझा बाबा के तऽ चलि गेल बाबा, ततेक ने धड़फड़ायल रहे ना, एक मिनट अटकि नहि सकै है एतऽ। आँय बुझा तऽ पिछला बेर नहि तऽ मांगने छलियै एगो कन्या हमरा दिहा बाबा, आ से हमरा दूगो कन्या दऽ देलकै। आ एहि बेर कहलियै एगो कन्या के हटा दहक बाबा, आ से कहलकै कहाँ ना दुनू कन्या चलि जेतौ तोरा जीवन से। अब बुझा, अब हमरा जिंदगी से दुनू कन्या चलि जेतै तऽ फेर हम कथी लेबै? आँय नहि, हमरा घर जाके दुनू में से एगो कन्या के हमरा रोके पड़तै। एगो चलि जेतै ओहि लए कोनो गम नहि, लेकिन एको के रोकि लेबै। कनिया, ई सब किया सैतै छियै? अब एहि घर में हम नहि रहबै। एगो कन्या तऽ चलि गेल, तऽ उहो तऽ रहू ने कन्या। नहि, हम एहि घर में रहै वाला नहि छी। ए, की बाबू? हाँ बौआ। कन्या कहाँ है? ओ अतः छी जा। एगो एगो बात सुन ने तू। की? एगो कन्या ने हाँ। पर घोड़ा वाला आयल छै, लोक चलि गेल। लऽ के चलि गेलै? हाँ। अरे बाह, तू रोकल हक नहि ओकरा? हम रोकलियो मगर नहि रुकलो। बुझा। आ इहो कन्या हबे कपड़ा सब सैते छै, इहो चाहे। हे, केहन बात करै छी? आँय, बैग में कपड़ा सब किया राखै छियै यहाँ? किया रखै छियै? जाइ छियै हम। जाइ छियै? हाँ। बुझा। अरे एगो के एगो तऽ चलि गेलै, कम से कम अहाँ तऽ रहू। आँय। पहिने जे हमर शादी जे हमर मम्मी पापा करै छलै, हाँ। से लड़का आब दारू पीनाइ छोड़ि देलकै। दारू आ पीनाइ? 50,000 के महीना कमाइ छै। अरे भाई। हाँ, घर बनि लेलकै 2 मजला। आ। तऽ हम अहाँ लग किया रहब? अरे भाई, ए देखी, हे, हे, अहाँ तऽ हमरा से बियाह केने छियै ना, अहाँके मांग में सिन्दूर हम भरने छी ना, आँय, केना छोड़ि के चलि जेबै अहाँ? मांग में तऽ उ रास्ता पर के सिन्दूर छलै। सिन्दूर होइ छै महगा, जे बियाह जे होइ छै तऽ महगा सिन्दूर लऽ कऽ। ई 2 रुपया 3 रुपया वाला सिन्दूर लऽ कऽ नहि छै। अरे उ भाई। बारिश से लग धोखर गेलै, चल गेलै। अरे तोरी बहिनी, तोरा माय के 2 रुपया वाला सिन्दूर देने छलै, तो अब केना टिकलै से कह। आ तोहर बेटा कन्या के की छौ अथी? बुझा, हम की जाने गेलियै एकरा की भऽ गेलै मन में। ये की? देखू, ओना नहि कयल करू, हे रहू ना। अरे जे भेलै जे भेलै, ओहि बात के बिसरि जाउ। किया? अहाँ किया रहू से? अहाँके सौतीन के देख के नहि डाह होइ छल तऽ सौतीन के अहाँके तऽ चले गेल, अब अहाँ अकेला रहलू, खुला आजाद रहू एहि हाँ, घरमे। तऽ अहाँ लड़के हमरा कोन फायदा हैत? चल लऽ कऽ हम जा रहल छी, अहाँ ए, अकेले कन्या, रहू। रहि जा, हाँ, गोर लागै नहि, छी कन्या। ये, ए, ये, बुझा मारबै, बुझा ले ना बाप का रे ले ना सरवा नहीं तबे खाली ले ने लगबे छै जी बारह के एगो अगर नहीं छली त दोसर के किया मानही? आय एगो के बेटा का मेंटेनेंस करे में बेटा की लागे छै, तबाह होय छै। आ दू दू गाल लेली क्या ले ले नहीं तू ले ना एको गो रुकलो सरवा नहीं तबे छी गरीब। आ बेटा देखै छी महल वाला के सपना, सरवा नहीं अखन मन हिया ले केते। याद करो उस दिन जिस दिन बर्तन मजा करते थे, हम चूल्हे फूकते थे, आप टोकना चढ़ाते थे। बाबू, ओ बौआ, ई दिन कहिया तक काटैत रहब? आय। बौआ, हम तऽ अपने गरीब छी, जहिया से तोहर बहू एलो दुनू तेहरा से घर के कंगाल कऽ देलको, सब चीज सधा देलको। हम चाहै छी गरीबी से कहिया छुटकारा हमरा मिले। ओ तऽ गरीबी से तू छुटकारा पाबै ला चाहै छह? हाँ। तऽ ठीक छै, यानी कि तू अमीर बने के सपना देख रहल छक नै? ब्रह्म बाबा, हम आबि रहल छी आ तोरा आना फेर एगो अर्जी लके। ब्रह्म बाबा, हम आबि रहल छिया। की करतौ ब्रह्म बाबा रे? ब्रह्म बाबा की करतै? अरे हमर अर्जी सुनथिन आ जरूर हमर मनोकामना पूरा करथिन। बाबा, ई छोड़ा के तो चल गेलै से नहि के। बाबा हो बाबा कि घसला कपार में, बाबा हो बाबा कि घसला कपार में, लागैया कि मर जेबै कांचे कुमार में, बाबा हो बाबा कि घसला कपार में। भक्त चूनालाल, आँखि खोल, ताक एम्हर। बाबा बाबा, अहाँ फेर हमरा दर्शन देलहुँ, फेर दर्शन देलहुँ। कोना नहि दर्शन देबो भक्त, तू हमर प्रिय सेवक छे और सेवक के भगवान जरूर दर्शन दै छै। बाबा, पहिला वरदान अहाँ से मांगने छलहुँ तऽ यहाँ हमरा दू दू टा कन्या देलहुँ पहिला वरदान में, दूसरा वरदान में दुनू कन्या के यहाँ हरि लेलहुँ, लेकिन यहाँ नंग एगो वरदान और बाकी है, वह वरदान मांगे ला एलहुँ अहाँ नंग। भक्त, हमरा सब याद यऽ, तोहर तेसर वरदान हमरा पास छौ, ताहि दुआरे मांग, तू की मांगै छे? बाबा, कुम्हारो के जिंदगी जी के देख लेलहुँ, अरे बियाह केला के भोगो विलास कऽ के देख लेलहुँ, कोइ में की आनंद आबै छै, लेकिन गरीबहा के जिंदगी जियल नहीं जाइए बाबा, गरीबहा के जिंदगी नहीं जियल जाइए। हम चाहै छी कि एक बेर मतबरहा बनि के देखी कि ओहिमे की आनंद आबै मतबरहा में। ताहि दुआरे बाबा अहाँ से हम तेसरा वरदान इएह मांगै छी कि हमरा मतबरहा बना दिया, धनिकहा बना दिया, ताकि गाँव में सबसे अमीर रही हम। जरूर भक्त, तू जहिना चाहै छी तहिना हेतै। तोरा हम वरदान दै छियौ, ई गाँव में, समाज में, ई टोला में, मोहल्ला में सबसे बड़का अमीर व्यक्ति तू ही होबी आ पूरा दुनिया के नजर तोरे पर रहतो। हे बाबा, बुझा बुझा बाबा फेर चलि गेलै। अद बोलिया बोली सुनै छै आ चलि जाइ छै। बाबा के कहलियै हमरा खाली अमीर बना दिया, लेकिन बाबा ते कहलखुन कि तू ततेक बड़का अमीर नहि हेबी, ततेक बड़का धनिक नहि हेबी कि दुनिया के नजर तोरे ऊपर रहतो। बुझा, खैर कोई बात नहीं, लेकिन देखै छियै अमीरो बनि के की ऐसबाजी छै। आइयो एक बात पता चलल अहाँके? कोन बात? चूनालाल एकाएक अमीर केना भऽ गेलै? पहिले एक मंजिला बनलकै, दू मंजिला बनलकै, तीन मंजिला बनलकै। हमरा तऽ ई बात बहुत खटकि रहल है। गे, ये हमरो तऽ वएह बात के आश्चर्य लागि रहल है आँय कि अपना सब जे है टूटल झोपड़िए में रहि गेली आ उ सरवा एकाएकी जे है बिल्डिंग केना खड़ा कऽ लेलकै आँय। यौ हमरा एगो बात मालूम चलल गांव घर में। हाँ। कि उ ब्रह्म बाबा के बड पूजा पाठ करे है आ उहे ब्रह्म बाबा ओकरा हर चीज के वरदान दै है। बताई भ गेलै अहाँ ब्रह्म बाबा ब्रह्म बाबा आँय। काल्हि से हमहूँ पूजा तैयार शुरू शुरू कऽ देबै तऽ हमरो कहियो ने ब्रह्म बाबा दऽ देतै कऽ। हाँ बदर खसुआ लगा कहियो नहेबे नहि करे है आ पूजा पाठ करे है। नहीं हम नहाय छी नहीं अहाँ नहाय छी। सब पाप कोनो में बात कहियो नहि है। भगवान ने बरसी रही है। जहाँ साफ सुथरा रहे ना भगवान उहे प्रवेश करे है। तोरा कहै के की मतलब? हमरा कहे के मतलब हम है। पूजा स्टार्ट कऽ दियै। ता नहीं देखी लोग के श्रद्धे में हर चीज मिले है आ नहेबे नहीं सुनेबे आ एनते रहबे त केना होते, केना बड़का लोग बनते। भगवान के श्रद्धा मन से पूजा पाठ ही करे से आगे इंसान बढ़े है, नहीं तो सारी जिंदगी नीचे ही रह जा। कभी चूना लाल नहीं तो ऊपर नहीं जा। गे रहे दी ना अमीर अमीर कहै छी ना हैं, लेकिन तेहन गांव है डकैत के जे कहियो ना कहियो जे पेस्टल भिरा क आ सब धन सब छीन छीन लेतै का। आई देखा बाबू ब्रह्म बाबा के कृपा से आई गरीबी की दलदल से निकल के आई अमीरी में एलहुँ। अमीरी के हवेली में एलहुँ हन। आई लोग के पास तो एक मंजिल दो मंजिल, अपना तो तीन तीन मंजिल ही मकान है। एते आसान बंगला देखा, कितने बड़का टीवी, कितने बड़का घर, कितने बड़का टेबुल, एते सपनों में देखने चला बाबू आए तरी। नहीं नहीं बौआ, नहीं सपना में हम देखने छलियै बौआ। हाँ बाबू, अपना सबके देख के हाँ। पूरा गांव चलि रहल छै। अरे जड़े दा ना, जे जड़े ही तकरा जड़े दा। से तऽ सहिए बात कहै छै, हम तऽ नहि मानै छलियै ब्रह्म बाबा के, आब तऽ हमहूँ पूजा करबै। हाँ बाबू, ब्रह्म बाबा के पूजा में पूजा करबहक, हुनका आशीर्वाद से दिन दुगुना आब दुगुना। आब हमरो विश्वास भऽ गेला। के के बारी खड़ा रहले बाबू, देखा खतम जा के छी? हमर नाम ये डाकू चूतिया। हमरा के देख के सबके हो जाए छे खड़ा खटिया। डाकू चूतिया, एकरा कतऽ से पता चलि गेलै? अब कतऽ से पता चलि गेलै से देख के भाग जेबो। बाबू। हे, कहाँ भागै छै, कहाँ भागै छै? निकल बाहर, बाहर निकल। हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया। ए, देख दुनू बाप बेटा नुका नहीं। बाबू। नुका नहीं। हमरा देख के तो अच्छा अच्छा लोग कांपै छै। जाहि गांव में हम चलि जाइ छियै ओहि गांव के रौनक बदल जाइ छै। देखू, हमरा नये नये धन बीत भेल हन, हमरा भोगै दिया, अखन भोगै के समय या भोगै दिया। अहाँ कुछ नहीं करू हमरा। हाँ, तोरा नया नया तू अमीर बनला है। एहि गांव में जे नया नया अमीर बने छै ओ हमरा 3 लाख टैक्स दै छै पहिले। 3 लाख टैक्स? अहाँके कथी के टैक्स दू? आय, अहाँके कोनो एहिमे मेहनत लागल या जे अहाँके टैक्स करू? आय देख, हमरा इशारा के बिना एगो पत्ता भी नहीं हिले छै, एगो चुमुन्नी भी नहीं बैठे छै, तो तू कौन सा गली के छै? नुका नहीं, नुका नहीं, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, हाथ खड़ा कर, हाथ खड़ा कर, एमरा, एमरा कर, चल एमरा, चल एमरा, चल एमरा, हाथ खड़ा कर, हाथ खड़ा कर, हाँ। बाबू, भागा हाथ से, भागा हाथ से। अरे, कहाँ भागेगा? कहाँ भाग रहा है? एक कदम भी आगे बढ़ेला तो तोरा दुनू बाप तो के गोली मार देबो, मार देबो सीधा। चले बचा। कथू नहीं भागब हम, कथू नहीं भागब हम। हमरा तोरा मालूम छौ हैं एहिमे कए गो गोली छै? एहिमे एहिमे 6 गो गोली छै, 6 गो गोली और 3 गो तोरा मारो और 3 गो तोरा बाप के। यही में बैठ के दुनू बाप के ढेर हो गए, ई पूरा धन संपत्ति हम लूट लेबो, लूट लेबो। बाबा बचा ले, बड़ा बाबा, बड़ा बाबा बचा ले, बड़ा बाबा हमरा दुनू बापूत के जा। ब्रह्म बाबा बचा लिया तोरा, कोई ब्रह्म बाबा नहीं तो बचावेला कोई ना। बड़ा बाबा, बड़ा बाबा बचा लिया, बड़ा बाबा। हाय बस बड़ा बाबा। बाबा की जय, बड़ा बाबा की जय, नहीं नहीं नहीं, बड़ा बाबा नहीं, छोड़ दिया। बाबा की जय, बड़ा बाबा की जय। हमने कहा भाई बड़ा बाबा, बड़ा बाबा हमरा माफ कर दिया। देख, हमरा सेवक के जे भी क्षति पहुंचावे छै ना, ओकरा मदद करेला हम जरूर आबै छी। ताहि दुआरे आइ के बाद तू हमरा सेवक के कोनो क्षति नहीं पहुंचेबही। नहीं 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 नहीं, बड़ा बाबा हम कोनो क्षति नहीं करबै अहाँ के सेवक के, हमरा माफ कर दिया। जय हो ब्रह्म बाबा, जय हो ब्रह्म बाबा। बाज भक्त, और कोनो बात, और कोनो मदद चाही तोरा? नहीं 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 नहीं, अब कोनो मदद नहीं चाहिए बाबा, कोनो नहीं मदद चाहिए। अरे यहाँ से हम 3 वरदान मांग लो, तीनों के तीनों हमरा रिएक्शन क गेल, तीनों के तीनों रिएक्शन क गेल। ताहि दुआरे बाबा हम जै दुनिया में छलहुँ उएह दुनिया में फिर से जाय ले हम तैयार छी। हमरा उएह दुनिया में दऽ दिअ, जीवन जिए के लेल हमरा सही तरीका बता दिया, सही रास्ता बता दिया बाबा, सही रास्ता बता दिया। भक्त, इंसान के हमेशा सादा जीवन और उच्च विचार रहवा के चाहिए। हाँ बाबा, सही बात कहलिए, यहाँ सही बात कहलिए। अरे इंसान के तो सादा जीवन और उच्च विचार रहबाक चाहिए। सही कहले बाबा, हम यह जिंदगी चाहे के सादा जीवन उच्च विचार। हमेशा प्रभु जी से इक्केटा विनती करूं कि प्रभु जी इतना दीजिए जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं, साधु ना भूखा जाए। अरे वाह, कते नीक बात अहाँ कहलिए बाबा। बाबा एकर मतलब की भेलै? हमरा कहे के तात्पर्य ई है कि प्रभु से हमेशा एक ही प्रार्थना करूं कि हे प्रभु हमरा इतने धन वित्त दिया जाहिमे हमर गुजारा भऽ जाए, हमर परिवार के गुजारा भऽ जाए, आ 2-4 टा साधु महात्मा हमरा घर पर चलि आबे तऽ ओकरो भोजन करा सकी। अरे वाह प्रभु वाह, कतेक नीक ज्ञान हमरा सबके देलहुँ अहाँ। हे प्रभु, ई बात सुनि के हमर जीवन धन भऽ गेल। हाँ प्रभु, अहाँ सही राह देखलहुँ हमरा सबके, और अहें राह पर हम चलब, अहें के बात पर हम चलब, आइ थाकि के बाद अहें के बात पर चलब। गलती सलती हेतै प्रभु तऽ माफ कऽ देबै। माफ कऽ देबै प्रभु। जय हो बाबा, जय हो, जय। बाबूजी, हाँ? बाबा चलि गेलखुन। बड़ा बाबा चलि गेलखुन। नहि जे चलि गेल। बाबूजी केहन सुंदर सुंदर बात कहै छलखुन बड़ा बाबा। दर्शक बंधु और अहाँ सब देखलिए ना, सही बात कहलखुन ब्रह्म बाबा। आँय, कते सुंदर सुंदर बात कहलखुन ब्रह्म बाबा। उएह बात पर अहूँ सब चलब। अरे सही बात में कहलखुन ब्रह्म बाबा। आँय, अरे कखनो कखनो तऽ इंसान के ज्यादा धनो भी जान पर चलि आबै छै। आँय, ताहि दुआरे भगवान से एतबे प्रार्थना करू कि भगवान हमरा एतबे दिया जाहिमे हमर गुजर बस कनितो कटि जाय, हमर परिवारके गुजर बस कनितो कटि जाय, आ जे दूगो चारि गो सर कुटुम्ब आबे ओकरो गुजर बस कनितो कटि जाय। ताहि दुआरे ज्यादा दानो भी नहि हेबाक चाही, नहि तऽ कखनो कखनो ओहो जान पर तुलि जाइ छै। यौ कहै नहि छै लोभस पापस कारण, लोभे पापके कारण होइ छै। ओते लोभ नहि करैके चाही कखनो इंसानके। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, हमर अगर वीडियो नीक लागल हुए तऽ ज्यादासँ ज्यादा अहाँ सबके कहै छी शेयर करब और लाइक करब और चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब। और एगो बात और कहै लए चाहै छी कि हम कोनो धर्मके ठेस पहुँचाबैके काज नहि केलहुँ हन, ताकि अहाँ सबके राह देखबैके काज केलहुँ हन, ताकि ई वीडियो देखके अहाँ सबके किछु सीख मिले। ताहि दुआरे प्यार दुलार आशीर्वाद बनेने रहबै हमरा पर।